ये कतऽ गेली? नहीं जेबै, बड़ लेट होए, चलू ना, बड़ी दूर जाके है, पैदल रास्ता में गाड़ी घोड़ा के साधन नहीं छै, बड़ी दूरियो जाए के छै। एकर आर के सिंहारो पेटार लेडीज के बड़ा जे है से माथा पची करे पड़े छै। ये आउ ना, एते कहीं सिंहार पेटार केलक हन? हमरा आर के देखियौ तऽ एगो धोती खोसली, अन्ना के सिटली आ तैयार भऽ गेली। नहि सुनै छियै? बाप रे बाप, एगो सामान मिलै छै, एगो नहि मिलै छै। हम सैत कऽ धऽ जाइ छियै आ ई छौड़ाके काज रहै छै सब उकटि उकटि कऽ फेकनाइ। कते दिनके बाद जेबे करै छी, चिकनसँ नहि जेबै तऽ की कहतै सर? ए चल न, तोरा ओंघी धयने छौ बौआ, चल उठ रे, उठ ने, चल रे, उठ ने, उठ न। एली, आउ ना। यौ आबै छी। अहाँ तऽ कतहु जायके नाम की हम लै छी, एकदम से चिल्ले लागै छी। अहाँ केना एगो धोती आ आ गंजी आ गमछी टांगि लै छी आ चलि दै छी। बा, ये अहाँ तऽ तब ने एते टाइम लगलै। हमरा तऽ आब अहाँके देख के मन नहि करे हा जायके। अच्छा भला, की अहाँ अहाँ तऽ आइ बाजैत कते रहै के छी? फेर घायल करबै आ बिजली खसेबै। चलू, एहन आबू। कोनो बात नहि छै। आबा, चलू। देखै छियै छौड़ा के आब के नजर लगा देलकै कि की, बजबो नहि करै छै। चलू ने। चलू ने, ई रास्ता शॉर्टे कट पड़ै छै, सवेरे पहुँच जेबै, जल्दी से जे है से निकलि लेब। इधर से जे नदी साइड से जे ओ किछेर वाला रास्ता गेल हन, ओ डायरेक्ट अहाँके घरे पर गेल हन का जे है से। आइयो ए यौ। हाँ। ई कोन गाँव छियै यौ? बाप रे, ई गांव के नाम नहि लिअ, ई बहुत खराब गांव छै। कनि गो बच्चो जे है से ठकि लै छै। ई गांव के नाम नहि लिअ, बहुत खराब गांव आइयो छै। ई ठठरवा गाँव छियै? हाँ, बहुत खराब गांव छै। आगे। नहि बाजू, ई बहुत ठखरवा गांव छै, ठकि लेत। हमरा ठकि लेतै कहाँ दिन? हाँ, हम हे सच जा। कहै छी, बहुते लोग के ठकि लेने छै। ये हमरा नहि छै कोइ ठकै वाला, हम नहि ककरो ठकऽ दै वाली छी। अच्छा चलू तऽ। चलू। हैं? हमरा गाँवसँ बचि कऽ चलि जेतै, ई तऽ भऽ नहि सकै छै। यदि आइ हम नहि ठकि लेलहुँ तऽ फेर हमरो नाम बोचाइ बाबू नहि। आइ तऽ हम ठकि लेबे करबनि। हैं? हँ, हमरा कहै छलियै हमरा गाँवसँ ठका कऽ चलि जायब। रुक, आइ हम देखै छी ठकि कऽ केना चलि जाइ छी। आह, हँ, देखियौ ने हम केना ठकै छियै से आइ। नहि केकरो से पुछली, नहि ठकेली अपना यार, नहि तऽ पुछतियै तऽ ठकि लित के रहै अपना आरके। ठीके कहलियै अहाँ। चलू यौ, कते दिन के बाद नहिरा जाइ छियै हम। आ ठीक से चलब, कादो उदो पानी आर सेहो होतै। हमर भौजाइ तऽ हमरा देखते तऽ देखते माथा खुश भऽ जाइ। हाँ, आराम से, पानी छै, ठीक से साड़ी लोढ़ा गेल। चलू, साँझो होय वाला छै, सवेरे सकाल पहुँच जेबै। आ ठीक छै, आब कादो छै, पानी छै। सरिया कऽ नदी चलू। चलू चलू चलू। ई नदी पिछेड़ वाला रास्ता जे छै ने, जे बारिश भऽ गेलै हन ने, ताहि पर कनि पानी कादो फिट भऽ गेलै। साड़ी उठा लिअ। उठा लेलियै। चलू। चलू। चलू ने, सवेरे। ए, ई तऽ हमर बहू है। है? हाँ, हमर बहू है। मरद कहि के कि ई कोन बात भेलै? हे, हमर तू चुप बौआ रह। है? चल चल, तोहर बहू छौ की साबु छौ? हे, अहाँके बौआ तऽ हमर बहू है। हे, हमर बहू हे, तोहर बहू कतऽ से? हे, हमर बहू हमर है। बहू है। हे, एना हमर नहि बहू होता। नहीं, हमर बहू हे, है। एना नहि होता, मुखिया सरपंच लग चलू, ए, फैसला चुप होतै। रह, मुखिया सरपंच। हे, हमर बहू है। हमर बहू है। तू रख की साबुत हो? अहाँके की साबुत है? हमरा बहुते साबुत है। की साबुत है? बहुते तऽ चलू मुखिया सरपंच लग फैसला मुखिया होतै। सरपंच ई हमर बहू फिर है। हमर बहू है। ना ना, ई हमर बहू है। नहीं, हमर बहू है। अरे ए, बा, हमर बहू गाँव के आदमी छै। हमर बहू छै। राय बटोही के जे ठकै छै। हमर बहू है। हमर बहू है। हमर बहू है। नहीं नहीं, हमर बहू है। अरे बा, हमर बहू है। पहिले चल, हमर बहू या। अरे हमर बहू है। नहीं यौ, हमर बहू हमर या। बहू है। जा, ई हमर बहू या। ए, हमर बहू है। नहीं यौ, हमर बहू छै। हमर बहू है। ए, हमर बहू है। नहीं, हमर बहू है। नहीं यौ, हमर बहू या। नहीं, हमर बहू है। अहाँ एकरे से पूछियो। की पूछियो? कि किनकर कनिया? अहाँ सब एना केला करै छी? आँय, ई दोसर गांव के आदमी के केला जैसे तू पकड़े के घीच ए, हमर बहू छोड़ा हमर बउआ हमर बहू है। चल। तोरे के राय बटोई के एकरा केला मुखिया जैसे जी घीच लग घाच ना छोड़े चाहता है हमर कनिया के, ए हमर कोई राय बच्चा बटोई हम आवे सब तऽ जान चल, हमरा चल, जे करे के हो से चल। घेरैया। राजेश मुखिया जी के पास लगे चले। ई देखियौ तऽ जबरदस्ती हमरा पकड़ पकड़ सरपंच लग ल चल, जेकरा लग ल चलबे ल चल, लेकिन हमर बउआ चला राही मोसाफिर के चल, एलियै, चल, चल। हाँ, चल। चल बौआ चल। राही मोसाफिर के कहै छलियै अहाँके नहि केकरो जे चल। चल एकरा मुखिया जी के पास लगे ए, मुखिया जी लग अपना सबके तऽ ई नहि ने पता एकर बहू कि एकर बहू, अहूँ छोड़ि के चलियौ। ई हमरे चल, बहू चल, है। चलियौ। नहि, हमरे बहू हमरा है। नहि पता है अहाँ के बहू जाबे तक फैसला नहि होए चलियौ। ताबे अच्छा, तक चल। छोड़ि के चलियौ हम चलू लोग के आज चलियौ। फैसला कह दी। ई कोन मुसीबत में हम पड़ि गेली, केहन रास्ता में चलि पकड़ि के अलग लऽ मुखिया देलकै। जी छियै यौ। आ मुखिया जी के घर ये है ना? हँ मुखिया हेलो, जी। मुखिया जी। हैया छै मुखिया जी। अच्छा जी। बताउ मुखिया जी रे। हाँ। मुखिया जी। हमरा बैसा दिया पहले। ए, बैसे दिया कथी? अहाँ जैसे दूसरा के बहू बेटी के छेड़े छियै ना, अहाँ बैसे दिया ठीक से खा रहो। अरे बउआ एहन बात जो हमर बहू नहीं हेतै ने, हाँ। फिर तू देख लीहन, बुझलही कि नहीं? मुखिया जी जब दूध फैसला- के दूध आ पानि के पानि बना देबौ। ओ तो पहले ए, मुखिया कहतै मुखिया के तब ना। फैसला करे दी। हाँ। प्रणाम मुखिया जी। हाँ खुद खुशी रहो, बैठू बैठू। गोर लागे छी मुखिया जी। नीके रहू। बैठा हाँ रहो। बैस। बैठू आ बैठ। हाँ। पहले बैठू। बैठू यौ। अच्छा अहाँ सब ई बताओ, अहाँ सबके की परेशानी है? ए, यौ मुखिया जी। हाँ बोलियो। हम जे है से एम्हर से जाइ छलियै ना, हाँ। तऽ हिन ई दुनू जे है से अपन पति पत्नी उम्हर से आबै छलैया, तऽ ई जे है से हिनका देखलियै हन, ई कहै छै हमर बहू, ऊ कहै छथिन हमर बहू। मतलब दुनू में लड़ाई झगड़ा होय बहू के लिए? केकरो तऽ एके गो बहू होतै ना। केकरो तऽ एके गो होतै। हाँ, तऽ उहे जे से अहाँ फैसला कऽ दियौ जे किनकर बहू छथिन। देखियौ मुखिया जी। हाँ की? हम अपने के कहि रहल छी ई हमर बहू। मुखिया जी हम हिनकर बहू छियै, ई जबरदस्ती कहै छै हमर बहू छी। हाँ मुखिया जी हमर पत्नी है। देखू मुखिया जी ई हमर बहू अछि, बुझलियै कि नहि? एकर फैसला अहीं के करऽ पड़त। देखै छियै ने भरि रास्ता हमरो हाँ, सबके दिमाग समस्या खा तऽ गेलैया। बहुत गंभीर लागैया, एहिके तऽ कोनो निर्णय करे के पड़तै हमरा। तऽ करियौ करियौ। अच्छा ऐसन करू, अहूँ दूर रहू और अहूँ दूर रहू, ठीक है? बच्चा चलू, के पहले हम आगे दूर मिलाओ। भऽ जाइ छी। बउआ एक इधर आता। हेयो अहाँ एक में यहाँ आओ और अहाँ नजदीक में आओ, तऽ अहूँ आओ नजदीक में। कहू मुखिया जी। अहाँ सब अपन अपन हाथ ओढ़ू। अच्छा, ठीक आ छै। बच्चा जकर रहतै ओकरे चिन्हतै। बउआ अच्छा, ठीक छै। एहिमे कोन छौ तोहर पप्पा? आ बेटा आ। देखलियै ना? अच्छा। हैं? बैस। बैस। तोर पापा तऽ हम ने बैस। छियौ। बैस। आइयो तब तऽ ई अहाँ गलत झगड़ा न करै छलियै, नहीं, हुनकर मुखिया बच्चा जी। छलै तऽ ओकरा पहचानलकै ना। बच्चो हमर है, कनियो हमर है, नहि विश्वास होइया तऽ बच्चा आदमी छै, एकरा नहि बुझाबै आबै छै, हमर कनिया से केना नहि पुछि लियौ। विश्वास होइया? कनिया हमर अछि, बच्चा हमरा लमेले, तऽ अहाँके साफ, कनिया साफ। केना भऽ गेल? हेयौ यहाँ पर फैसला करे लिए ना, हाँ, तऽ आओर अपने कथी? अपने केना झगड़ा करे छी? हाँ, दूध के दूध आ पानि के पानि भऽ जाओ। अच्छा ई बताओ कि अहाँ कहै छियै हमर कनिया है, उ कहै हमर कनिया है, अहाँ सब कते दिन के, कते दिन से अहाँ कनिया के जाने छियै, रखने छियै घर पे? ए 10 साल से तऽ शादी भए गेल। 10 साल से तऽ रखने छियै। हाँ। तऽ बहुत कुछ मालूम होत कनिया के बारे में। हाँ मालूम होते ने, कनिया हमर या तऽ हमरा नहि मालूम होते तऽ केकरा मालूम होते? कनिया उठ के कहियो अहाँ अपना कनिया के तऽ जब से शादी केने होबै तब से जाने पहचाने छियै अच्छा तरह हाँ, से। जाने छियै। तऽ अहाँ के कनिया के की निशानी है कि ई हमर कनिया है? निशानी निशानी हम तऽ कुछो नहि निशानी देखलियै आ नहि ओहि हिसाब से हम कहियो कनिया के देखै छियै, हमरा तऽ नहि निशानी मालूम यऽ। चलू ठीक है, अहाँ बैठू, जाउ जाउ। ठीक छै बैठे छी। अहाँ आउ तऽ इधर। हाँ बाजू मुखिया जी। इधर आउ ना लग में। हाँ। अच्छा ई बताओ कि अहाँ के कनिया के की निशानी है कि अहाँ कहै छियै हमरे कनिया उ है कन? हमरा कनिया के जे निशानी छै, हाँ। से बतबै छी। हाँ बताओ। बुझलहुँ कि तिल छै। तिल है? हाँ। तो ओहि तिल के साबुती होय के चाही। हौआ दा- सच में अहाँ के कनिया है कि ओकरा पास तिल है? ई बात पक्का छै। हम तऽ देखे कोई जनानिए सँ दादी छथिन ने बैठल हाँ, सामने तऽ में। कोई महिला से हाँ, चेक तऽ हम करैयौ। आइया चेक करबै छी। दादी ए महाराज, ए महाराज, हमरा कनिया के लऽ जइयौ आ बायां पैर में तिल है से देख लियौ गजब, आ जो झूठ है तब हमरा कह मुखिया जी, लऽ जाओ। अच्छा से देखबै दादी। किया यहाँ मामला बहुत गंभीर है कल। आइ फैसला भए करत एहि गाँवक पोता के केना पता छै सब बात? झूठ खाली दे नहि बाजब। आइ देखियौ फैसला भए जेतै पक्का। अयो हमर बहू जे हमरा मालूमे नहि तिल छै, अहाँके बहू नहि तऽ अहाँके केना मालूम कि तिल छै? अरे हमरे बहू के अहाँ नेने जाइ छलहुँ, अहाँ हम हमरा नहि टकै जाइ छी। छली, कि अहाँ ने हमरा ऐं? जबरदस्ती छीनै हमरो छी। नाम बोचाइ बाबू छै, हमरा बहू के के लऽ कऽ चलि जायत? यो मुखिया जी। हाँ दादी। दहिना में है कस। सच में तिल है? हाँ है कस। देखलियै, आब अहीं फैसला करू मुखिया जी। नहीं तब तो फैसला ये होले, जब तिल है तो उ घर वाली कन्या अहाँ के है। भेलै ने? नहीं यौ मुखिया हुनकर जी, नहि है। हमर कनिया छलै। अरे भऽ गेलै कनिया केना छलै अहाँके है? केना? उ बेचारा तो साबुती बतल अभी चेक कर लेलकै ना दादी से कि तिल सच में है, तो कन्या हुनके होले, अहाँके बौआ, कन्या नहीं है। हम तोहर बाबू छियौ ने। हाँ तो जाओ अहें के कन्या है, कन्या के अपना साथ में ल जाओ। हाँ तो लऽ नहीं जेबै तऽ? हाँ ल जाओ। ठीक छै, भऽ गेलै फैसला। हाँ तो फैसला इहे न होय के चाहिए, कोनो कि दिक्कत दूध नहि। के दूध आ पानी के पानी। पानी। हाँ, अहाँ लग हम एहि दुआरे आयल रही, एहि छोरा सब हमरा रास्ता में कहा कि जे अहाँके कनिया अछि नहि अछि नहि, हम कहलियै चल पंचायती मुखिया भेलो। जी, हम तऽ हिनका कहियो देखबे नहि केलियै जे ई कनिया छथिन। हयो। अरे वाह। रास्ता में एना करै छलै हन, अहाँके की बताउ, ई छीना छोड़ी जेना सामान छै तेना जैसे करै छथिन। हमरा कनिया के लऽ कऽ भागल जाइ छलै तऽ छीना छोड़ी नहि करितहुँ? मुखिया जी, लेकिन जे कहियो ई ना इंसाफी होइ छै। ना इंसाफी छै कि यौ? कोनो सबूत भेटल? अहीं बाजू। अहाँ नहि तऽ हम छी छोरा नहि ने छी जे हाथ गोर निंघारे पर ध्यान देब। हम हाथ गोर निहारलियै अहाँ हयौ। की हाँ। अब अहाँ सबके फैसला हो गेल ना तऽ अपन में आपस में की झगड़ा लड़ाई करै छी? अरे झगड़ा लड़ाई नहीं। नहि ससुरारि जैती, नहि बहू नहि बेटा हमरा से छिनैतन। चल रहो जा अपना सब। चल अपनो सब की करबनि, जेकर बहू छलै ओकरा तऽ मिललै, अपना सब हेयौ यौ, जाय कतऽ छी? अहाँ तऽ छीन लेली हमर बहू बेटा, तऽ आब की छीन करू? लेली तऽ अहाँ की बाजल रहियै? की बाजलियै? हाँ की बजलियै से याद पड़ियौ। ऐं एहि गाँवमे बड ठक छै। अहाँ की कहलक कनिया जे केना हमरा ठकि लेतै, केना हमरा ठकि लेतै, बुझलियै कि नहि? बात तऽ अहाँ ठीके कहै ऐं, छियै। तऽ अहाँ ठका गेलियै कि नहि? अहाँ कहै छलै एहि गाँवके बच्चो ठक छै। ऐं अहाँके मनमे होइ छलै जे एहि गाँवमे ठकबे नहि करत। ऐं अहाँके कनिया की बाजल रहै? हमरा कोनो ठकि लेत, हमरा कोनो ठकि लेत। जाउ ई बात एहि गाँवमे नहि बाजब, नहि तऽ एखनो केना हम ठकि लेलहुँ, बुझलियै कि नहि? जाउ अपना घरवला संग। रे बौआ, जो अपना माय संग जाउ। देख लेलियै श्रोता चलू बंधु, चलू जानबो चलू केना कऽ ठका गेलै। ताहि दुआरे ई नहि ककरो कहै जे ई ठक छै, ठकि लेतै, से नहि। एगो बात देखू, हमर वीडियो जो नीक लागै तऽ अहाँ सब्सक्राइब करब, लाइक करब आ बटन दबेनाइ नहि बुझबै। एम सी बी हमर जे कॉमेडी अछि ओकरा जरूर देखैत रहब, सुनैत रहब।